हे भगवान, कोन हमर बेटा की की नहि केलहुँ बेटा लेल, कोन कबुला पाती नहि केलहुँ हम। बेटा तऽ हमर बेटे, कतऽ हम बियाह लेलहुँ बेटा लेल? ई पुतहु कब एगो कमलो रहए सेहो छीन लेलक। कहलियै जे भोरमे कनि एक रत्ती रह दौथ, से नहि, एकै गो कमल चलि। ई तिला संक्रांति पाबनि एलै, आब हल्का गोबर लऽ कऽ जाइ छियै, सबटा घर अंगना सब नीप कहलियै पोति कि कऽ खेत दिशा आ सब जेबै जे छै से कहि कऽ। लेबै। तऽ काकी। हँ कनिया। बाप रे, की करै छियै? गोबर लऽ जाइ छै, तिला संक्रांति छै ने कनिया। हाँ। तऽ घर अंगना नहि निपबै? की निपतै घर अंगना? पानि तानि छीट देतियै ओहिना की। जाड़ में गोबर छुबै छै, मरि जेबै जाड़ से कठैर दूर कऽ। जाओ अहाँ। हाँ। केहन छी आदमी? बाप रे। आइये ई साल भरि पर पाबनि आबै छै तिला संक्रांति के दिन, एहिमे नहि लोक घर अंगना निपतै? कहै छै तिल बराबर नहि जे छै से घर अंगना छोड़ै ले आ नीपै ले। देखियौ, नीप लै छियै, ओहिके बाद गोसाइ पानि नीपबै। तानि छीट कऽ पोछि पाछि देतियै तऽ नहि हेतियै? नहि। ये काकी, अहाँ सब ने डाँड़ पीठी दुखाइते रहैया अहाँके, कुछो भए जायत, बूढ़ सूढ़ हड्डी या कनिया, दुखाइ छै तऽ भए दुखाइ छै, लेकिन सबटा जे छै से भगवान के दया से ठीक भऽ जेतै। ओहिके बाद गोसाइ निपबै, हम फेर तऽ नहि तिल चाउर निपलियै। चढ़ेबै, सबके देबै खाइ लए, अपने सब ठीक भऽ जेतै। हम नहि आइये निपलियै, हम तऽ ओहिना पानि तानि छीट देलियै तऽ ठंडा मे, तऽ जाड़ मे के जा दै छै, देह हाथ सुझे थर थर काँपैया हमरा। तऽ अहाँ नहि निपलियै हँ? पानि आओर छीट कऽ ओहिना पोछि पाछि देलियै। केहन अहाँ छियै ये? अहाँके तऽ अथी घरे लगेने मुँहे पर अहाँके गायके बथान यऽ, तऽ ओहिमे सँ लऽ कऽ के नीप जेतै गोबर छुबै लए तऽ ठंडा मे जाड़ से हमरा मरैया तऽ देखियौ कठरै ओहि टोला छै। से ये अयलियै हन आ एकर छै ने लोचना बहूके अथी छै, तऽ हम आब एतऽ अयलियै हन। गोबर कनिया, ये कनि उठाउ ने ये। उठा देब? हँ, ये नहि बाप रे, ये की की कहब कहब काकी? पुतहु के कहलियै तऽ मौगी भीन छै ने हमरा सँ, हँ तऽ ओ काल्हि सब घर ओ तऽ दुआर नहि करत करत अहाँके आ ओकर पुतोहु कोनो से। अथी नहि रहै छै। जेनाहि अहाँ पानि छीट देलियै तेनाहि ओ की केलकै, पानिए लऽ लऽ कऽ पोतल लऽ कऽ हरू काकी, कऽ हम तऽ की कहब, हटो के ना बेरामे रहै छै, ताहि दुआरे हम नहि कर सकलियै। जाड़ से देखै छियै मरल करै छै। बाप रे, अथी कहलियै बा। और सब ठीके ये? हँ, सब ठीके छै। अच्छा लिए जाउ, हम तऽ जाइ छियै कनि खेत और देख देख आबै छियै खेत दिशा कनि। जाउ। कहलहुँ की बड़ जाड़ छै। हँ, कहू। अहाँके नैहरा से आयल हन तिल चाउर आर की नहि बाबू आर लऽ कऽ? एतै आब आबै तऽ कहलकै हम तऽ बहुते चुरलाउ मुरलाउ लाइ सब बना देलियै हन घरे। बनेलियै? हँ, सब राइते हमरा तऽ बनेलियै। कहलकै बाबू लए कऽ अयबै कहिके, हम नहि बनेलियै, हमरा लुइरो नहि ओते। कहत ई हल्फी बनै छै, एहि हल्फीमे जे छै से ई दूध रहै छै आ तखन हम दोसर दोसर ओहिठाम जाके जे छै भगवान आगि तपै छी। अङ्गना जखन गेलहुँ तऽ गाइरे फजेत, एक रत्ती कोनो देत ओहो बसिया भात, टटका भातो नहि दैए। कोना खाए कऽ कतऽ कतऽ माँगि चाँगि कऽ खाइ छी आ तखन एहि पुआरमे घुसल रहै छी। कहू तऽ हमर ई दिन आइ जवानी रहए तऽ की की नहि करैत रही हम। हम लोकके शरण दिए कहलियै जे ई दऽ कऽ जाइ छै, कनि लार लऽ लेबै जे घर अंगना निपबै तऽ हाथ सकबै। ई के कोखियाइ छथिन? आँय? माय गे my, काका। ई तऽ घुंघरू काका छथिन। अरे खर एहिमे किया नुकल छै? एते गो राजपाट सबटा हिनका आइ, कोन सुंदर घर बनेलखिन आ ई कतऽ आबि कऽ नुकायल छथिन? राजपाट तऽ हमरा यऽ, लेकिन देह कहाँ दम यऽ? ओहि पहलवान पुतोह संगे के लगतै ओ? उठथिन तऽ हमर उठथिन तऽ उठथिन। बाप रे बाप, देखियौ तऽ, उठथिन तऽ जे दाय गे दाय। आँय, ई पुतहु एना करै छनि तऽ दूगो लोकके कहलखिन? आइ तक हमरा सब मिललखिन तऽ एको बेर कहलखिन जे हँ ये कनिया, हमर पुतहु एना करैया? बाजैके चाही ने। ए, लोकक पर पंचायती हम करैत रही, हमरा लाज होइए। हम अपन घरक खिस्सा की कहबै? एगो कमलो रहै छै, तकरो काल्हि भिजाइयो देलकै डास। ओ हेबे करै छै, किया नहि भिजैतन? किया तऽ भरि जिंदगी दोसर बेटी पुतहु के दुसलखिन आ आब जे छै से हिनका घर में भेलनि, आब केकरा दुसथिन? दूसैत तऽ नहि रहियै, ककरो घर मे होइत रहै तऽ खिस्सा कए दैत रहै जे एना किया बस होइ छै। बस बस, वएह भेलै। लेकिन ई कहथिन, आँय, जवानीमे तऽ एते जे छै से खटि कऽ एक तऽ घर जे छै से कहियो मकान नहि बनेलखिन, सब दिना जे फूसिके घर बना कऽ रहलखिन। की कहलखिन आ ई कतहु जे खेत बिक्री होय, ई हम खरीद लै छी, हमरा बेटाके काम हेतै। ई जते हिनका संपत्ति छनि, जमीन छै, ओते केकरो छै गाँव में? ओकरे सजा हमरा भेट रहल यऽ आइ। जे हम अपन अपन बनेने रहितहुँ अलग घर अंगना तऽ ई बात नहि रहितै हमरा। जएह बुझलियै जे कोन एगो बेटा यऽ, पुतहु हम रहब, राज करब, कि जान गेलियै बुढ़ारीमे एहन एहन जे छै हमरा कष्ट हैत आ एहन एहन डाकनी पुतहु भेटत जे हमरा कहलियनि कि हम तऽ अंगना जाइ छलियै। हँ। आ कहलियै कि जे देखै छियै या गोबर लऽ कऽ आ तीरा संक्रान्ति छियै ने तऽ कहलियै अङ्गना लिपबै आ एतऽ एलियै कि जे कनि पुआर लऽ लै छियै जे हाथ कठैर जायत तऽ से कम ताहि लए हम देखलियै नहि तऽ हम की जाने गेलियै एना जे एलखिन हन एनामे तऽ चील कौआ सबटा जे छै से हिनका काटि लेतनि आ की गिद्दड़ करियै कहू तऽ ने हमरा चोरा के फोन करै छियै तखन कहै छियै हम नहि एबो चलथिन तऽ- ठंडिये में मरि चलथिन। जायब तहन आबिये के की करत ओ? चलती हिनका बेटा के कहै छनि बाप रे बाप एना नहि करे के चाही बड्ड बड़ा गलती केलकै हन ई सब आबत कनि बुझाथुन एक रत्ती जे हमर कम से कम एहि ठंडी में जान बचावे ने खाना नहि हेतै तऽ हम आब मंगियो के खायब ओहो तऽ लाजे होइया हमरा ई कोनो मौगी नहि ने छथिन कनिया बहुरिया नहि ने छथिन जे घर में रहै छै चलती हमरा साथे आँय ई तऽ मरद छथिन मरद जे छै से अंदर से जगा कऽ मरद वाला दर्द जे छै से सबके कहथिन रहे किया नहि समस्या के समाधान हेतै केहन केहन समस्या के समाधान होइ छै हिनकर अच्छा। नहि हेतै रहे कनि रौद बसात हुअ देथुन आब हम कहबै लोक हम लाज दुआरे नहि कहैत रही हम की कहबै लोक हमरा उल्टे कहै जे अहाँ तऽ एहन आदमी रही जे लोक से तऽ कहैत हम रही सब आइ नहि देखै छियनि बियाह कऽ के लिए तहिये से जे घुंघरू छलखिन आइ घुंघरू कतेक नामी छलखिन हिनकर नाम तऽ आइ जे छै से कोस भरिमे कते 20 कोसमे चलै छै आ तकर पुतोह ई सजा करतै छिया छिया लोक देखतै तऽ सुनतै तऽ की कहतै अही लए कहै छै जाहि समयमे जे खा पी लिअ अपना सुख कऽ लिअ से आ बेटा पुतोह बेटा पुतोह केलियै आइ की भेलनि बुढ़ापामे आँय तब की करबै किछु इएह सब कहू रास्ता देखाबू तो तहन हम कए लै छियै से तऽ ओकरा जे चाहतै ने ओकरा इएह नन्ना कहलियै। हे एखनो हेतै हमरा सम्पति छै ओ हमर सम्पति नहि हरै छै बाप रे एकर तऽ मिरचैया वाली से काम छलैया जाइ छियै अङ्गनामे हेतै कि नहि हेतै किया नहि गेलियै जा ठाढ़मे तऽ के अङ्गना घरमे रहै छै सारा घरमे दुबकल हेतै आइ हिनका गंजन केलकै काल्हि दोसर सास ससुर के करतै तऽ ई सब समाज में गंदगी फैले छै ने अरे छोड़ छोड़ि देबै सुनो तऽ नहि ओ छोड़बा जे रहै ओहो बात नहि सुनै छै हाँ। ओकरो मोन मे ई हेतै जे कहुना ठिठुर के ठंडा मे ई तऽ बुढ़वा एहन मरि बात जाय हेतै तऽ सुनथिन नहि हेतै तऽ 5 कट्ठा समाज के लिख देथिन केकरो लिख देथिन अपने गर्मी हेट भऽ जेतै अपने हिनका मान दान सबटा करऽ लगतनि हमरा बुझाइए से अहाँ कहब बाप से चलथिन। बुझल कि नहि संक्रांत में की सब आनलियै बाप रे बाप अभी तऽ आधा सामान मंगा लेने छियै आ थोड़ा बहुत बचि गेल छै शक्कर उक्कर बचल छै बुझलियै बचल उमर नहि गेलियै या आब कहिया जेबै तऽ आब की करबै हमरा सब काज काम करे लए पड़ै छै तऽ चलि जेबै अहाँ करि लेलियै हम तऽ गेलियै हटिया हटिया गेलियै सब चीज तिल शक्कर चरी मुरही चूड़ा हम तऽ नहि कुटेलियै देखै नहि चूड़ा, छियै, सब चीज ठंडी किनिये केहन खाइ। छै, ठंडी ठंडी के बाप कारण रे नहि जाइ ठंडी के तऽ छियै। बात नहि करू एहन ठंडी कहियो नहि देखलू रह बुझलियै आब हमर माइयो के कहने छियै माइयो कहलकै तिला संक्रांति मे अयबो गे ई बेटी धोछिया के एको दिन लाज शरम भेलै आँय? तिला संक्रांति पाबनि के दिन में ससुर के भागा देलकै घर से आ ओहि लार के टाल में रहै कनिया की कहू कठुर ओकरा की भेलै बुढ़बा के कहै छै कि जे माता पिता के सेवा केला से जे छै से सात गंगा के अच्छा फल तऽ होइ छै सुनियो ने अपन घर में जाउ ने माता पिता के सेवा करब आ पूजा करब हमरा नहि छै पूजा केना करे नहि के सेवा सेवा देखै करे छियै या तिला संक्रांति के दिन एतऽ गेल रहियै कथी ले ए बुढ़ौरा मर जाय ला नहीं छो एना टिंग बिदर के चल जाय ला नहीं से छो बढ़िया तू हमरा जहर न दे दे जहर हम किया देबो बुढ़िया मर गेल त बुढ़िया हमर छीन ले चाची रख छीन ले फेर बेसी हमरा अथी करलो ने त इहे रे से पीछा ठंडी हमरा केना ई पहिले बर्दाश्त कहू, हेतै? अपन ई तऽ जान हम- बचा कि नहि बचा आइ तिला संक्रांति के अगला दिन पहिले से। गेल रहियै पुआर गोबर मे लऽ कऽ रहियै आबै ओ। छलियै तब हम कहलियै कि जे गोबर से हाथ पे आ घर अंगना नीपब तऽ हाथ कटि जा तऽ तें जे छै से कनि लार लागल यऽ ओहिमे बुढ़वा के कथी ले उठा के हमरा दुआर पर के लाबली लाज नहि होइया कथी के लाज होइया अहाँ के लाज शरम नहि होइया ये कनि अहाँके करते लोक कहू तऽ बुढ़ा थर थर काँपै छै गो बाप थर थर कांपे हम चाहै छियै कहिया ती बिदर के मर जाए ठंडी में भगवान कनिया। ई कम ठंडी और बेसी ठंडी दियो ताकि मर जेतै हम तऽ बुझियौ बात के लिए एहन बात जे कहै छियै ई कहू तऽ अपने जे छै से एहन कोट पहिनने छियै साल ओढ़ने छियै से दै हमरा कमाए के से पर ओ पीबै छी। बेचारा के तऽ बेटा छै ओकरे बेटा कथी के बेटा ओकरे जनमल बेटा पर अहाँ डाहो रानी भेल छी ओकर बेटा उटा नहि छै आ हमरा से बेचारा छियै। के बांस जे छै से केना केना के काटि के एगो जोर में लगा देलकै करगर रहे तऽ देखिए सब बाप रे तुरंते बांस काटि ले चटना घर द्वार बना ले टाट ए, दुआरे- एना सुनू ने पाल वाली कहै छी मुँह सम्हारि के बात करू जाके अपन घर के फैसला करू ग हमरा बीच में नहीं पड़ू एगो समय रहे ने तऽ एक रुपया जौन मजदूर करे जाय बेचारा सब करे जे एगो रुपया बचा के बेटा पुतोह के आधा संपत्ति के कमाए एकर साथ दू जन्म जन्म तक नहि रहि सकै छै अच्छा। की कमाइ छै कथी की होइ छै संपत्ति? कमाइ कथी के संपत्ति? आ जे कमाइ छै सबटा ढकसने जाइ छै ई ढकसबो नहि की करबै एना जे बात नहि मानबै सुनू मिर्चैया वाली तऽ पूरा समाज के बैठा के अहाँके जे समाज छै से हमरा भंगठी की करत करत कथी भंगठी करत हमर से या जब तक हमरा कोई समाज हमर कुछो नहि उखाड़ि आइये, सकैया तऽ बुझलियै समाज से अहाँ फालतू भऽ गेलियै। हां फालतू कथी हेबै आँय, ई बुढ़वा कथी ले हमरा कलेजा पर पड़ल छै कपार पर पड़ल छै अखन नहि तिला संक्रांति के दिन में आई बेचारा के अखन देते रहे जे नहि, बाबूजी पुआर में कथी? नहा के अथिन आई दही चूड़ा दै छियन कनि लाइ चूड़ा मुर्रा दै छै आग नहि लगा देबै बज्जर नहि खसा देबै लाज नहि होइ जाइ बुढ़िया एको मरि के चलि गेलै फुलबरिया के खाय ले नहि होइ छै एगो दूध दैया कखनो के छाली ओकर सबटा निकालि लै छै आ तखन हमरा लए कऽ दूध दै छै ओ तऽ दूध दै छियौ ओ तऽ दै छियौ आब हेक के देबो हलवा मुइत के देबो चाय ए तू सुना तो हम खून आइ हम ससुर के लोक के हमरा हमरा लासी नहि धस जमबू हमरा कोइ नहि धस जमबै छै हे, कथी सुनबै? ससुर आय बुढ़िया रहती है ससुर नहि छियै अगर अहाँके दया माया लागैया ने दुनू टा के तऽ लए के चलि जाउ बस बस आब बात खुलि गेलै हाँ, खुलि गेलै। सुनू कथी खुलि अगर गेलै? हम सब लऽ कऽ चलि जायब तऽ अखन जे दाहो रानी बनै छियै सबटा अहाँके घर से बेघर हुआ कथी पड़त बे घर के करी समाज माछ बे घर करतै करी माछ। हमर खुट्टा से के रहल छै आ हमर ई राजपाट यऽ और ई ललमुनिया के छै हिम्मत देखियौ हमरा कथी लए पड़त ई नहि कहै छै सरफला से हमरा नहि पड़ै छै ई बुढ़वा हम कुछ कहि देबै ने तऽ एकरा पड़ि कहै जेतै छै कि रानी बनल छियै ई जे मरत ना एकरा पर रानी एकरा पर कथी के रानी कथी देखियौ के रानी देखियौ बनल एक हम थरथरायल छी अपन हमरा थरथरायल बता छी। दे कहै छै हेरी के हेरी केना रहै छी लात मुका खाइ छी भने रहै के छी रहै छै भने निकल अहाँ रहै छी हमर रहै तऽ छियै ताहि दुआरे आब नहि एकरा कहियो ने हेरा रे हेरा केना रहै छियै आ चप्पल जूता खाइ छियै भन खाइ देखियौ, भन देखियौ, बनल रहै बदमाशी छियै देखियौ। लाज होइ छै ससुर के एहन बात करै कहलियनि छियै की जे ई मौगी नहि बात मन छै तऽ चलथी हाँ। आइ तिला संक्रांति में हम जे छै अपना हाँ। घर में खाय पिए ला देबै हाँ, लए कऽ आ जाउ। काल्हि जे छै से निकलू पंचायती एहिठाम। बैठा कऽ सब समस्या के निदान पंचायती पंचायती बैठबै के छै ने तऽ ओना बैठा हमरा दुआर पर कोइ नहि से आबै तऽ छै। देखी ने कथी देखी कि नहि जखन चारि गो मनसा अयतौ ने तखन अच्छा ई ठंडी जा देथुन चारि गो मौगी ठंडी जा देथुन हम मोह माया त्यागब हम बुझलियै दुनिया एना नहि छलियै हे, एहन बनै लए पड़ै छै एहन बनै लए पड़ै छै आबू नहि आबू हमरा ककरो से मतलब नहि छै अंगना घर तऽ किया हमहूँ ककरो घर हुलकी मारै लए नहि जाइ छियै कोइ हमरा अगना घर नहि आबै धोची सब।